मन तऽ करिए कथी करू नहि करू बर्तन मजते मजते हमर हालत खराब कर देलक एक तऽ एते ठंडा लगैए पानी ठहरल बर्फ जिखा आ ताहि पर से मजि ई मजि ओ मजि पाउडर चलबैत रहैए। जखनी से एलिए या शुरू करना रहे माँ जगह टॉयलेट गेलिए तब 10 मिनट ओहिमे रहलिए आ तब तलिक जे ई जे छै से कचरा हे ई कचरा हे ऊ कचरा हे ई हे बर्तन। बेसी ऑर्डर नहीं चलाओ कोई दे छखन दे हम हैं ऑर्डर चलबैया। ए एते काल से तोरा बर्तन नहीं भेलै भाजल ई तीनटा थारी आ एकटा कटोरी एकटा नहीं गिलास। भाई मजू की अपने गे तू तऽ हरदम रहै छी हरदम सिंगार पेटार करे में ना। हाँ एकरे कमाइल के सिंगार करै छियै हमर बाप जे दहेज जे देलक के वही के सिंगार करै और छियै। तोरा हवा महल में रहना चाहिए। हाँ तो वही द्वारे तो हवा महल में रखने ना खुला आकाश एनी से हवा एनी से हवा एनी से हवा। और तो कल ही ने किया बाप का हमरा एकदम बियाह के दे लंदन में स्विच पे खाना कथी बनेबे। कह दियाला लंदने में कथी कह दियाला तो कल खाना कल बनते स्विचे से बर्तन में जेते स्विचे से आ घर वाला के दिमाग ठीक करते स्विचे से। हाँ स्विचे से करती तई घुइचे से भए गेल छु। हमरा लगे बेसी बात भी ना त कहते छन ढार दे पूरा डोल के पानी। हमरा हम ही रहबे घर में कि चोरे हम बाहर फेंकबो से एक दिना तू देखिए। हमरा फेंक देती कहानी में। नहीं तो तोरा अथी के फेंकबा। के करा हमरा फेंकता है जैन हम तैनी घर। ए, बाप रे जैन हम बाप। तैनी घर। कहै हमरे छै- बाप के दहेज दे वाला पैसा से घर बना ले के हमरे फेंक दी। धन पमारो की नाक सम्हारो धनी वे बाप रे बाप। त कथी त 10 लाख रुपया जो देने रहे हमर बाप अगर उ 10 लाख रुपया ब्याज पर जे लगा देता काय त कते पैसा होतै? गन्ना रही तोही गन्ना रही हमर 10 बाप लाख। गन्ना रहे, हमर गन्ना बाप, रही। हमर बाप गन्ना नहीं रहे। 10 लाख। 10 लाख। ओहे ना देने रहो एहन सुपेरियर लड़का रहे तब देने रहो। हम त देखना ही ना रहिए। ए, बाप ना त रे हमर बाप। बाबू जे दहेज गनलकै आ बियाह करलकै त हम तोरा से बियाह ना करती एकरा से हम। आ बियाह नहीं करती? दहेज खोरबा खोरबा। कुमार ठेले रहती। हाँ, हिलोर दोसर से हिलोर करती। करना फुर्ती। हाँ, करती है दूसरे जोर ब्याह तो करती है लेकिन एकरा जोर ब्याह नहीं करती हम। हमरा में की नहीं छै से गे? पूछो नहीं। कथी नहीं छै? देखो, क्यों तामस ना में छै? चढ़ावा वगैरह करै छी हम। तोरा जे छै ना। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। ओ तोरा कचरा में गाड़ी के फेंकबो है। वाला आया घर से ओ, चल, कचरा चल निकाल। कचरा में। केना करै छै ये? चल कचरा में तू हमरा जिंदगी के कचरा भए गेल छी। चल, चल। ये। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। चल। गाड़ी वाला ए, आया ए, घर से कचरा। एकरा कचरा ले जा। ए, रुको ना, ए। ए, सुनो ना। जब कि नहीं जब। जब कि नहीं जो। ये ना नहीं करियो ए, तू ना। पागल बता भ गेल। ए, तुम क्या देना चाहे? एक दिन तू रख के जा जी रे। हम क्या रखबे? घर वाली तोहर छै कि हमर? हैं? हरदम टेंशन देत रहै छी। हे, त एहि में नहीं उठते, एकरा ले हम बोलेरो लऽ के आबै छियै, एहि में नहीं जेतै ई कचरा। और जो देले रे लगाइयो। आदमी छै, ऊ पागल भऽ गेलै, तू पागल भऽ गेल छै। एकटा बात सुन त। हाँ। 10 लाख टका जे एकर बाप हमरा बियाह में देलकै त तकर खोबहाटन हरदम दे दे हमरा। अब तू तोहर घर वापसी मामला छै ना, हमर नहीं ने छियै। हैं? तू सब जाना, काम हमर करै छी कचरा वाला तैयो काम छै, खाली केकर गाल काम छियै? पड़ी। तोरा घर के मामला सरियाबै वाला। जाइ छी कि नहीं तू जबी कि नहीं जबी? बैठ मां, बैठ। हे, हे, रुका ना हो। हम कहै छियै ने बड़का गाड़ी लऽ के अबै छी कचरा। आ सुनो ना, ई एते जे बुलडोजर भऽ गेल छै, तोरा एहिठिन खेने छ कि अपना नैहरा से खा के आयल छलै? ए, ये हिसाब ले लेलियै तू। तऽ ई वजन हिसाब से ने हम सामान लोड करबै। वजन हिसाब से। ठीक है, ले मच्छर अब चल जो, जो। चल जाइ छै, हम चालू है। अब चलू हमरे संगे रहब। ओए मां बैठ के जो, ओए मां बैठ के जो जबी तो बैठ। बैठ, बैठ के जइबै। गांव के लोगों से के राखि करबै लेबै, की कचरा करबै? छी। दुनू आदमी कचरे उठायब। अब बैठ। चल जेबै, हाँ, चल। बैठबै। अब बैठ। हाँ। जल्दी से बैठ। अब बैठबै। अब बैठ। मच्छर खसवा। आ ये चालू सुनू है, ना। चालू, हम अब जो। चल जाइ ये, छी हम। अहाँके हम कतऽ लऽ कऽ बोआयब? सुनू ना, उतरू, ऊपर से उतरू। नहीं जाइबै। अब जो। ये, ये। तोरा नजर में हम कचरा छी ना, त हम चलि अब जेबै। कचरा नहीं जिंदगी है, एक बेर नहीं प्रेम से चलू बात रे, करे। चलू, चलू। है, हम अहाँके कतऽ लऽ कऽ बोआयब? ये, हमर उतरू ना गाड़ी पर से। हमरा ऑफिस जाय के टाइम में बज्जर आठो बजे खसिए नहीं डरे छै। आ, सुना भैया, सुना, अगर हम कतऽ लऽ कऽ घुमब, सुना कतऽ ना। के ऑफिस? कोन ऑफिस? मच्छरवा ऑफिस। कमे के जान के दै छै, खे के जे अथी छी ढीस से ऑफिस। ये। अलता बिंदी चूड़ी सिनूर जे दुए दिन पर लै छी से ऑफिस। छौड़ा के जे 4 दिन पर कपड़ा कीन के दै छी से ऑफिस। आ कतौ बाजार जे जाइ छी भरि बैग पैसा लागत से ऑफिस। बुझली माय गे। चल उधर, चल उधर। रुकू ना अरे एक अजीब मिनट। ना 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 कर दी। नहीं रहबी आब हम चलि जेबी एकरे पर जरे। परिवार में जते सुनू ना, अरे महिला घर के लक्ष्मी होइ छै, बुझलियै? लक्ष्मी हरा शंख नीच जी। एना किया तू बजै छको? कनि प्रेम से बात करबक तऽ तोरे ने कनिया छियै। कहे जे पहिना जे हम तोरा देखने रहे छियै तऽ बियाह हो ने करितियै, तऽ कथी से करितियै ई बियाह? हाथी से। ये बियाह पता बढ़िए है। रहितऽ भैया, तोरा हरदम ओकरा हाथी एहन गार पति चाही, पड़िये। बुझलक? कहू तऽ। चल उधर, उधर उधर। उतरे छियै। चल उधर। उतरे छियै। कपाड़ आठ कपाड़ हरा दिन से करबियो ना झगड़ा। हम कहाँ करै छी? अहीं झगड़ा करै छियै। कहियौ तऽ, अहाँ बाहर जाइ छी तऽ 10 लोक से बतिया लै छी तऽ मन हल्का भऽ जाइए। हम भरि दिन घरमे रहै छी, केकरो जोरे नहि बजै छियै, अहाँ जोरे मात्रे बजै छियै। आ तहूमे अहाँ एक आदमी बाजैवला छियै तऽ खाली फटकारि कऽ बजै छियै ये। हाँ भैया, ठीक है तऽ कहै छ तोरा। आब कनि प्यार से कहियौ दू मीठी तऽ, बात करबक तऽ की हम भऽ जेतौ केकरा तोहर? से बजियै? हमरा एना बाहर के काम से टेंशन रहे जे एकरा लाइफ के हम कहै छियै टेंशन हलुक हेतै, इहो तहिना के बजै छै राजा। अच्छा तऽ दुनू आदमी मेल मिलाप के करह ना। भरि दिन काम करे है आ साँझ के घरे आबे तऽ खाली उड़पेटे, कखनो प्यार से बात नहीं करे। देख तऽ तोरे में कमी छौ। आ तोरा में कमी नहीं छौ, लोग के पंचायती करे ला आबि ना चल। तो यहाँ तऽ अपना कचरा में दे आयल छलै, पंचायती करे ले आयल छलियै। ओए भाग जा। हैं? ए बुद्धि जो दे डाके बात बजे छियै दे डाके। तो यहाँ ने कचरा में उठवा के आयल छलक अपना। तामस में की न कर छै जो लोग अपना कनिया सम्हारबे नहि करै छै आ दोसर के कहै छै जेना गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल।